आजुक एहि अन्हार घर में डिबिया सब चित्र पुस्तक लोकार्पण समारोह के अध्यक्षता कर रहल अध्यक्ष महोदय, प्रमुख अतिथि माननीय सभामुख रामचंद्र मंडल जी, तहिना एहि समारोह में उपस्थित संपूर्ण राजनीतिक दल के नेतागण, साहित्यकार, पत्रकार, विभिन्न पेशा से जुड़ल आदरणीय व्यक्तित्वगण सब, वास्तव में हमर बहुत नजदीक के सुजीत झाजी छथि, नेपाल पत्रकार महासंघ के केंद्रीय परिषद सदस्य सेहो छथि आ वरिष्ठ पत्रकार सेहो छथि। हिनकर जे है से 16म कीर्ति आयल अछि, ताहिके लेल सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब, शुभकामना देबऽ चाहब। पहिल पुस्तक हिनकर प्रकाशित भेलै, बहुत मेहनत लागल रहे। ओहिमे एकटा पहिल पुस्तकमे जे छै हमहूँ एकटा पात्र रही जे हिनका विभिन्न ठामसँ विभिन्न तरहसँ जे छै ऊर्जा बनाबऽके काज हमहूँ केने रही आ ओ शायद अपना किताबमे लिखने सेहो छथि। हम फेरसँ की कहऽ चाहब जे किताब प्रकाशित केनाइ बहुत कठिन बात अछि और एहि कठिन बात के कठिन कार्य के करबा में 16 टा कृति निर्माण करऽ में, प्रकाशन कराबऽ में सफल भेल सुजीत झा जी के बहुत बहुत धन्यवाद आ शुभकामना देब। और एकटा चीज कहब जे हमसब देवनागरी लिपि में पुस्तक प्रकाशित करै छी। हम आग्रह करत हम मैथिली भाषा भाषी अभियानी सबसँ जे हमसब जे है से जे अपन भाषा है, अपन जे है से लिपि है, मैथिली के लिपि, ओहि लिपि में कम से कम जे है से 4 वर्ष 5 वर्ष में एकटा किताब प्रकाशित हुए से हम आग्रह करऽ चाहब। बेसी बात नहीं कहब। संपूर्ण संचारकर्मी पत्रकार सब दिस से फेर से सुजीत झा जी के बहुत बहुत शुभकामना आ आबऽ वाला दिन में सेहो अहिना पुस्तक सब प्रकाशित करैत रही और एहि अन्हार घर में डिबिया में जतेक पात्र सब पड़ल छथि और जे पात्र सब छूटल छथि तिनका अहिनका भर में सेहो जे है से अपने प्रकाशित करी। फेर से शुभकामना, धन्यवाद।